धिया पुता सब, ओ सन पापड़ी, केस में सन पापड़ी ले जाओ। धिया पुता के लेल लाल पीन चाप सब चीज केस में आवे जाओ। केस में सब सामान ले जाए जाओ, चाप क्लिप सब चीज है बच्चा सब के लेल सन पापड़ी आवे जाओ। ओ खर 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 खरिया बोले धिया पुता के मनवा डोले, खर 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 खरिया बोले धिया पुता के मनवा डोले, सन पापड़ी किन किन खाए। एते के कमे होतो। ल ए अबे जाओ धिया पुता सब, खर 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 खरिया बोले धिया पुता के मनवा डोले, सन पापड़ी किन किन खाए। हे अबे जाओ बच्चा सब, केस में सब सामान। ओए रुकले छियै, कह न की लेबा? कथी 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 छौ? सन पापड़ी है, इम्हर जे छै जतेक है लड़की सबके चाप क्लिप चिमटा सब चीज है, नाक में कान में जेलू। हम लड़की जी देलिएगा। तो कह ना माई के, कह बहन हो तो बहन के कह, सब गोटा लते केसे में है। कहलिए सन पापड़ी कथी कथी के दै छौ? केस के दै छियै, धान के दै छियै, चाप के दै छियै, सब चीज के। आ ढौआ के नहि दै छौ? ढौआ लकायल छै? हाँ। जा ना केस लकाबऽ ना। केस नहीं है, ढौआ के कहै छै दै छै। घर में मम्मी है ना, माय है ना घर में, जा ना झोंट पकड़ के घींच के लाबऽ ना, दऽ देबै। हम कहले ढौआ के दै छै। ढौआ के नहीं भेटतो? कते ढौआ? 100 रुपया। तो 100 रुपया केतबे देबो? 100 रुपया कतने होय है? ओ अतने नहीं होते। केस कहै छै जा ना, ढौओ नहीं लगता, ढौआ तू राख ला। आ कथी कहै छै, जा कऽ माय जे हेतै कि झोंट पकड़ि कऽ लाबऽ के ने, ओहिमे एते रास केस में दऽ देबऽ। कैला झोंट पकड़ ले, तो मोछे पकड़ के लऽ लै छियै, हेतै ने? ई भगले के ने भगले, एक बीता के छै कि नहि छै? कहलियै तोरे मोछ के ठीक रहतै। ला ढौआ ला, ढौआ ला। ढौआ ढौआ कनि ढौआ ला ने दै छियौ, ला ने। पहिले लाबा, कते दै छौ? ला ने दै छियौ ने। तू पहिले सन बाप लाबा ने कहि दै छौ। अच्छा बात नहि बनो, जल्दी से हमरा भरि गाँव घुमऽ के है। ढौआ दे ना, लगा होगा। नहीं आए हमरा ओते। हो जल्दी लाबा ना। कते उगताइ छै? होय छै, जल्दी लाबा तो। ले। अतबे ले धर ना, सब दिन आबो, 3-4 दिन के आबो। जो ढौआ कथी के ढौआ? आ नहीं देबो तऽ लात में साइकिल पर चढ़ै छी। तऽ चढ़ जा, खसाइए देबो। कैला खसबो? चढ़ जा। हे, भगे कि नहि भगले? कहले ढौआ लाबा ना। के देखल, के देखल के तोरा ढौआ दे? नहीं देखल के लाबा ढौआ। लस्सा नून आदमी है। तोरा कथी बुझाउ रे? कथी बुझाउ तू? कहै छै ढौआ कथी लाबा बुझाउ? ना। कथी बुझाउ तोरा? हैं? बाप वाला बुझ कथू ना करबी तू? हैं? लड़ी का ये देखियो ना, उनके सामान खा लेलके, उनके कहे जे 100 रुपया देलके, कहलिए जे दोसर दिन आब तब नहीं है खुला, तै चलते हल्ला करी हम। बापरे, ललवा के ढौआ लला के ढौआ ले। तो बच्चा के ढवा दो तो नहीं। बच्चा के ढौआ के बात नहीं, 10 रुपया के देलिए, अखने सन पापड़ी खा लेलके, ओइसे कोनो नहीं देलिए एकरा। कोई 100 रुपया दे दी एना बच्चा तो ई गांव में आके जेना ई ठकै छी ना, से गांव से निकाल ठकै नहीं छियै मैडम, अहाँ के देख के हम बुझि गेलिए। ले ढौआ धर। आइयो ठकर बात। आइ दिन से ले तो बुझ ले। हम जाई। जो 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 तू आता हो ना। अहाँ के देख के दऽ देलिए। पी तऽ ई कहीं का। बच्चा महाभारी सरल है, देखऽ मत बेटा के है, हमरा बुझाइया जे बाबुओ से जेठ होते। सुन ना, कहै छी कथी केना दै छियै? केस में दै छियै, आ ई सब जे होइ छै इहो सब केसे में, ओना पैसा में दै छियै। इहे 40 रुपये, इहे 30 रुपये। ई सब केस में दै छ? हाँ, केसे में है सब चीज, एते केस लेकिन लागत। बेटा, तू कथी कहै छी, कथी लेबे? सन पापड़ी लेबे? कहले हमर घर में तऽ केस नहीं है, केस छलै आ कतौ हरा गेलै, कतौ उड़ के चल गेल, नहीं पता। ई वाला केस लेबे? काटि करके दै छै ना। काटि के कतौ केस लेतै से जे रहितै तऽ एते बड़का मोछ पाल नहि छै, हम अपने छील कऽ धऽ देखो लेतियै। हम भी लड्डू लेने छी, कनका काटि लेबै आ कनका हमर बेटा के धऽ दे ना। काटि कऽ नहि झरला केस लाउ, झरनी से जे झाड़ही से। झरनी से हाथ से झाड़बै तऽ नहीं होतै? आँय? ओहिसँ नहि होतै, नहि तऽ लाउ, हम एतै से काटि लै छियै तब लऽ जाइ छी। ओतऽ से केना काटबै? तऽ तऽ केना देबो ऐसा नहि होत मैं देखऽ मे कनका केस काटि दे देबै ने ओना हमरा काठी के लाउ बच्चा जखन कनै तऽ ओना नहि आउ ऐ ऐ ई की कर रहल छ आई रहो तू सन पापड़ी बेचायल छै कि सरबा लोग के केस उजार रहल छै से कह त केस काट लेलकै देखो ना बाबू के काट लेलकै हे अपने देख, देबा हे, मत तो भगाइए दो टोल बा तू ब्याह करा ना कहै छै अपने बच्चा के लकेले या तऽ केस नहि छलै तऽ कनि कटा लेलकै बच्चा के लकै लै त लोग पाई के दही कि केस के दही से कह त केस के बेचै छियै तो केस के बेचै छी तो लोग पुरान रहै छै जे थकरल रहै छै तऽ फेकल हम छै कहै केस। छलियै ई जबरदस्ती बच्चा के लऽ कऽ आयल है तोरा कनिको विचार छौ कि नहि बाबू छौ सुनू ना कहली घर में केस नहीं है तो कथी गए ई त कते शान के केस है, ई हाँ, काट से के से लाओ ना। कहले झूठ अरे बजै केस हेतै तऽ तोरा बाप रोपने हौ केस आइ तोरा पुरखा के हौ केस रौ से छोटा तऽ देखू सरबा केस गए। जखन तखन तक हे औ बाबा चोर पहिरा ने सरबा तू चिन्ह ले चिन्ह हमरा है के तू नहीं बुझबा आई अरे हम ने बुझबा तोहर बाप तोरे सा कहि के हमरा नहीं चिन्हबा बाबू ई पिपली के है ना हाँ। सर पे ठाको लेने चली ठकना है ई अरे, ए, सर कतऽ अरे मर जे सरबा लाग ए, नहीं छै कतऽ ठकली आ अकेला रोजी कमा पूंजी के लात खटा के मारै छी। खेबा से नहीं होई छै ए? सरबा लोग के केस आ ठकरे फिरे छै कमाइ के तऽ छी कथी सुनू ना आब आब नहीं एहन गलती हो अरे आप तू सरबा केस जेने रखला तेहने रोप हमरो 100 रुपया ठाकि लेने तोरा छलै। रौ। ए, दऽ देली दऽ देली ओते टा बच्चा के जे तू ठकि ले छै सरबा अरे रौ तोरा बाप पुरखा कुछ नहीं समझले छै ए सरबा चोट्टा कहि के जखन तक तू ठकै छै अगर केस कटै छी सरबा के ओते गारि पढ़ि दे ए डमरू समरू में भूर कर देबो सरबा चिल्ले ते हमरा की हवे बुझाय है की? ई चोटी काटे वाला आदमी है ए ए अपने हे ये ले के अरे चोटी चुप तू बड़बड़ रे छा एगो चोटी काटे वाला चोरा के करे छला तू देखा के चोटी करे छै सरबा हमरो करे छलै गा। मारल के सुधा के लात देलक मारल छलै ई। तोरा मार तोरे ए झूठ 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 मरला झूठ बाजे यौ झूठ बैठ जा फेर फेर बैठ जा माफ फेर कर बैठ जा माफ कर ना गलती भऽ गेलै आई के बाद जे तू एला टोल पर नहीं एबे नहीं एबे नहीं एबे लोक दै छौ पाइ दै छौ पुरना केस दै छौ तऽ ले हमारे ने जुतिया थारबा के ए, मारे जो निकल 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 अकेले मार ले देबा। निकले कि नहीं सरबा आई के बाद तोरा देख लेलियो कहियो टोले में ने सरबा बाप के बियाह पितिया सगाई एके बेर कर देबो सुसरी कही के हे जा तू सब नाटक के केस करै छै तोरा कहत मुड़ी कर ले त काट के बाकी नहीं तो बेकहल कनिया सब कही के आजकल के कनिया पुतौह से सबेरे बगल बेकहल कही के चोटा कह तऽ केस काटि के केना दऽ देलकै बाप रे विचार लाथरम नाम के चीज ने चोटी कही के।